नहीं नहीं, यहाँ कैला हड़बड़ाइ छी, हमर काम के प्रोसेस जारी है। देखू जे करे के हवे ना से जल्दी करू, नहीं तो हमारे पास टाइम नहीं हवे। होतै बौआ होतै, कोनो बात नहीं, जल्दिए काम भऽ जेतै। अहाँ ओहि बात ला टेंशन नहीं करू, बुझलियै? होतै लिअ, हमर काम जारिए है, हम काम करै छी आ लगले अहाँके एकर खबर कहै छी जे की भेलै नहि भेलै। अहाँ निश्चिन्त रहू, होतै ला। यौ एकटा बात सुनू ने। कथी? हमर भैया ने लड़का खोजी शादी ले। लेकिन हम कथी करू, हमरो बाप लड़की खोजी है शादी करे ला, लेकिन हमरा शादी करे के मन नहीं है, अहीं से शादी करे के मन हब। अब की करबी तो हमर भैया जति शादी करा दे तति हम कर ली छी। लेकिन बियाह भ जात ने तो फोन पर बात करित रहब। होती हम फोन करब। त कहीं ना निकलब, बस छूट जेतू। हां या एली गोर लगी छी। जाओ बेटा जाओ। लाबो बैग ला। बड़े माया लग बढ़िया से रहिए घरे। कोन सुखबा बेटा हमर, मन देह लगा के कमैया, बुझला? होती ठीक। माय के याद करैत रही। ठीक है, होते भी चाहे छी। माय नया नया कनिया आओ, देखभाल करिए, घर में झगड़ा नहीं करिए। हाँ रो जो न हमरा सबके झगड़ा कैले होती, नहीं करबू झगड़ा, लेकिन तो ई कह तोरा कनिया पर टेंशन हुआ, मतार पर टेंशन नहीं हो जे मतार के ना रख तू। वो बात नहीं है, बताइयो पर चिंता है ना। अच्छा जाओ अखनी, ले, होती अखनी जाई। सुब सुब के जाओ। चलो चलो माई काकी कोनो धिया पुता से झगड़ा करते, चलो। धोची मुँह जर करैया कनका जाय त दही तब थोथने फोड़ि देबी हम। तू चल ना भैया, जाय नहीं दियो भौजी के एना अथी करै छी, जाय बसो तऽ करी के टाइम भ गेलै के, चलो जाउ बाप। हाँ नीक जकाँ छी ने अहाँ? हम तो ठीके छी, मगर अहाँ बिना मन नहीं लगे। हम अबै छी अहाँके घरे भेटला। नहीं घरे नहीं आओ, घरे भैया है गेलै दूरा दिसन। हाँ केकरा से बात करै छी गे? आई दीदी छली फोन केने। दीदी वाला तऽ बात करै छी, ला ना काटि देलकौ। हाँ काटि। ए जब इते बात करै छियै जब इते चलि अबै, मूड खराब कऽ दैत रही हम। कतऽ गेला कनिया? कनिया है सुतल तऽ नहीं है? ए सुतल है, अखनते मौका है, नहीं रहते बांस नहीं बसती बसली। कनिया कनिया छै? एकरा बहिना छोड़ि देब तऽ ई छातीके काँट बनि कऽ हमरा गड़ैत रहत। एकरा नहि छोड़ब, एकरा चौपट्टे केलामे फायदा, हमर जबान खाली भऽ जेतै। छोड़ने ना छोड़बो। कहते या आब की करू, एकरा उठा कऽ बरंडा पर लऽ जाइ छै, पापा डिरियाइ लागल तभिए होतै। कहते या ककरा बचाओ, दाइ रे दाइ रे हमरा निया बिया रे केना रहबै गै दैया, गे केना का छोड़ के ले गे रनिया गे। आगे काकी केना भऽ गेलै एना गे? रे बौआ रे घर रे गेलियै देखला जे कनिया कतऽ है, कनिया के कोन सांप डसि लेलकै की की अपने मने परनवा छोड़ के बैठल। आहा बढ़िया छलै केना? काल्हि हमरा जरे कते बढ़िया बजली भुकले करके बौआ के। या बाम के करा कहबै कनिया, आहा ए कनिया, ए कनिया केना छोड़ के चलि गेला ए कनिया? देखै छी लगले प्राण छूटल है हाथ में नहि। रे हमरा बौआ के फोन कऽ दे रे, रे हमर बौआ केना रहतै या? गोलगप्पा देखो तो पिपी के। भगवानो के नहीं नीके आदमी के उठा ले रही। रे बौआ रे हमरा बेटा के फोन कर या करै छी रे पोटिया काकी रे जोरा टब गौआ समाज के कही गना हमर बेटा के आबऽ में 4 दिन 5 दिन लगतै होते काकी हम जाइ छी कहब। कही ग जल्दी से कोआ कौरी ओरिया ये तई गए फोनो नहीं उठबे हो ड्यूटी में जना बुझाई हो क्या हमर रनिया घर के लक्ष्मी चलैया बेटा के भरोसे नहीं राखब कौना दाह संस्कार कऽ दै जाय जाही या केना कर बाबू गे मैया आहा। कतऽ गेला बौआ हौ यहाँ ठी ये है या हम छियै आब अहाँ छियै या नमस्कार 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 कहू केना की बात विचार भेलै कुछो पता लागल अहाँ पहिले कहू ने अहाँके प्रोसेस कतऽ तक पुगल हमर प्रोसेस पूरा क्लियर भऽ गेलै हमर बेटा विदेशसँ आबि गेलै हाँ। पुतोहुके कहुना काटके हटा देली हटा देलियै हाँ हटा हो। देलियै कि तेहन रहे भऽ गेल मारि खियबियै गारि सुनबियै किछु नहि पता चललै ओकरा तऽ ठोट चापि कऽ मारि देलियै। मारि देलियै हाँ हे भगवान अहाँ कते कसाई छियै केना मारि देलियै अपना पुतोह के ठोर चापि के बौआ कहिए प्राण जाय पर वचन न जाई अहाँसँ जे वचन देने छलियै से पूरा करऽ के लागी हमरा कुछ भी करऽ पड़ितै हम करितियै ओ तऽ ओकर जान हमरा हजार के जान लेबऽ पड़ितै लऽ लेतियै मान गेली हम अहाँके बाप रे बाप अहाँ अपन वादा निभैली आप टेंशन नहीं लिया हमारा बहन के बियाह अही बेटा से होतै आ एगो बात हाँ। हमर बेटा आयल है ओकरा हम जाइ छियै कहऽ हाँ। अखनी कमे दिन भेलै 15-16 दिन मरला भेलैया तऽ ओ जखने मानलकै तुरन्त अहाँके फोन करब लगले बियाह भऽ जेतै हम कथी कहै छी जे लेनी देनी ही ना से बाद में हम आके दऽ देब की होतै खाली मंदिरे में पहिले बियाह करा दियौ अच्छा यहाँ पर हमरा पुतहुआ के कनिका भेंट करा दे अनसा एने आता हमरा ततेक ही में गड़ि गेल रहे गोर गोर लाग गोर लाग ना गोर लाग आब तो हमरा घर के लक्ष्मी बन के आब हमरा घर के राज लगाब हमर बेटा पर 22 गारि ला बुझला आब कनिके दिन में तू हमरा घर अइबा बौआ हम जाइ छी हमर छड़ा है अखनी कनिया है मरल बड़ दुखल पड़े हेते हेते जाओ जाओ ला नमस्कार नमस्कार देखी तोर भाग खुलि गेलौ भैया हौ हाँ दोसरे के मांग हम उजाड़ के अपन मांग सजेबी ठीक बात बुझाइ छौ तोरा हे भगवान तू ई सब नहीं सोच बुझले कि सही की गलत ही ना से हम बुझै छियै बस तू एहि घर में बियाह करके जो देखी राज करबे राज ए दोस्त जे छलै ने से बिसरि जो आब आब एते मुंह लटकेला से हेतै से पहिले कहता आब तऽ जकरा जाय के छलै दुनिया से उ तऽ चलि गेल हैं झूठे के मुंह लटकेने टेंशन रहै नहि छै ले हम की कहू हम पागल भऽ गेल छी हम चौथा जाजी दादा खाली उहे नजर अबे हमरा रे तू ओकरा याद में कैला ओते अथी करै छै केना पागल होइ छै तू आय केहनो छलै ने ओकरा से हम प्यार कऽ के शादी केने छलियै भगा के नहि तब उ दुनिया से चलि गेलै तऽ ओकरा जरे जरे तू चलि जेबै आय झूठे के अथी करने है के तोर मम्मी तऽ लड़की खोजी हो ने नहीं हमरा आब नहि शादी करे के रे बौआ बौआ छै रे पिपही बौआ रे देखी काकियो चलि एली आब आब अरे चल ना खैबो नहि केले हा चल ना खा लेगा ना कथी खाइए चल ना की करबो हता चल हमहूँ सब मारे समझाबै छी तैयो बाते नहि बुझे है ई देखी ना जो ना, बौआ, आब खा ले, तोहर ने, नसीब भूख में केकरा नहीं रहो बुझला ही बैठ काकी बैठ। तोरा नसीब में रहितो तो रहबे नहि करता भगवान लऽ गेलै जब अपना लऽ गेलै तऽ तो ओहिके लेल तू जिंदगी खराब करबे नहीं ई सबके बात नहीं कर मन हो कतो जाके अकेले निचैन से रहती बौआ तो चिंता नहि कर ई दुख देख कऽ हमरो नहि रहल गेल मतारि छियौ कतबो किछु करबे तऽ तोहर दुख हम बुझै छी आ देखी एगो लड़की तकने छियै लड़की बड़ बढ़िआँ है तो चल तोरा हम गन ले देख तो कहबे हम आइए बियाह करा सुन शादी आब नहीं करबो कैला? हमरा विचार छौ आब कथी सन्यासीए में रहबो सन्यासी लग के अपन कोटो आराम से बेटा अखनी छोट छै जिंदगी पहाड़ रहै है जिंदगी बिताबऽ के लेल जीवन साथी चाही तो उ एगो जीवन साथी छले हमरा छोड़ के चलि गेल आब दोसर करबे कुल टिकुआ छोड़ के चलि जेतै तब नहि जतै ओकरा नहि। भगवान से लड़ि कऽ हम एकरा लऽ नहीं जायब हम कि हमरा ओते टेंशन नहीं दे हम मनसा के याद में ना विदुरे जिंदगी जी के रहबो केहन बात बजै छै बेटा रे बेटा हम ने जनलियो तो ओते प्रेम करै छौ करे किया किया से जनतियै तऽ या एना नहि होइतै बौआ रौ हमर बात मानि ले तो बियाह कऽ ले देख बुढ़िया हमरा टेंशन नहीं दे हम सन्यासी रहबो हम बाबाजी बन के रहबो आ ओते जे ओरा करबी त हम मर जेबो कटि जेबो कतौ जाके तू जे मरि जेबहा काकी कतऽ माय देख कतौ चल अबै छी मिल के देखी त, देखी त, हमरो पकड़ने जाए। रे बउआ, रे बउआ, अपने हाथे कते बड़का गलती हम कैली। हम बेटा के प्यार नहीं समझा सकली, हम अपना गुरूर में आबि कऽ ओकरा जान लऽ लेली। अभी बात कहबै तब गाँवो समाज हमरा थूकतै। कोन कुकर्म कैली है भगवान, हमरा एकर निसाफ चाही।